अरे बाबू गेलै भैंसी का बहावा, टूटि गेलै एकर हड्डी। अरे बाबू गेलै भैंसी का बहावा, टूटि गेलै एकर हड्डी। आ इलाज में पनसौआ के उड़लै गड्डी। अरे इलाज में पनसौआ के उड़लै गड्डी। इलाज में 6 महीना से खटाक खटाक पनसौआ के गड्डी उड़ि गेल हमरा। आँय, एहि बुढ़वा के मना केने छलियै एना कऽ के, कहलियै हौ तू नहि जा भैंसी बहबै लए, आ तैयो हमर बात काटि के ई बुढ़वा चलि गेल। बुझलहुँ साला साहेब? आ चलि गेलाके बाद भैंसी आ पारा के बीच में जे पड़लै, एकर हड्डी करकरा गेलै। बुझी। आँय, आ ओहि गेलै के पारा के बीच में नहीं जाके चाही। आ ओहि के लागि के 6 महीना से हॉस्पिटल में भर्ती छलै, आइ जाके नाम काटलकै हॉस्पिटल में से। आँय, आ लऽ जा रहल छियै। आब की कहै छी, पेड़ के राखि दैया बुढ़बा, पेड़ के राखि दैया। हमरा तऽ किछु समझ में नहि आबैत रहैया, की करू तऽ करू की। बौआ, एगो अधिया मंगाही ने। अरे भाई, हे हे हो, अखन ठीक से ई तू ठीक नहीं भेला। आय डॉक्टर कहलका पथ परहेज खाइ ला, तू अधिया पिए ला जाइ छ। आय जा। दारू बिना तोरा रहल नहीं जा, या दारू पी के गेल छलक ना भैंसी बहबै ला। आय यो। तब ना ई है दशा भेला तोरा। यो जीजा, एते देर से बाबूजी के जे माथ पर उठेन छियै ने, एलर्जी हमर डाउन भऽ गेलै हन। तऽ की कहै ला चाहै छी? एगो पुड़िया जे खिला दैतहुँ। मार भाई भाई, एक तऽ हम अपना बाप के लए के परेशान छी और ऊपर से यहाँ तंग तबाह केने छी। आँय केहन छी यौ? अहाँ चलू चुपचाप घरे पर खाना पीना खायब आ तकर बाद चलि जायब अहाँ अपना घर। हेयौ जीजा, पुड़िया खाइ छै तऽ एनर्जी बनल रहै है, एनर्जी हमर डाउन भऽ गेलै हन यौ। दो डाउन भऽ जाइ है। आँय बाप रे बाप, हम अपने पेरान में हम पेरायल छी आ ऊपर से यहाँ और पेरू। आँय कहलहुँ कनी मदद करै लए तऽ ताहि खातिर कि अहाँ भरि रास्ता हमरा पेरते एलहुँ। बुझ कखनसँ हम चाय खदका रहल छियै, लेकिन अखन धरि हमर घरवला हमर ससुर नहि एलखिन। हमर ससुरके लाबऽ गेलै हमर घरवला हॉस्पिटलसँ। 6 महीना पर मे बुढ़बा अबै है घर हॉस्पिटलसँ, 6 महीना बाद। कह तऽ आइ बड्ड बुढ़बाके मोन खराब छलै, अबिते गरम गरम चाय पी लेतै। कखनसँ हम जरा जरा के एक मिसा चाय बना देलियै हन, अखन तक नहि एलै। उठाइए ना। फोन के कराबि गेलै। हेलो। हाँ हेलो दाई, बढ़िया छै? हाँ माय, हम ठीक छी, तू बढ़िया छै ने? आ कोना कोना फोन केलही? आइ हम एहि दुआरे फोन केलियौ कि तोहर ससुर हॉस्पिटल से एलखुन कि नहि? ये माय, कहाँ एलखिन अखन तक? देखी ना, आबैये वाला हेथिन। कहलियौ दाई, तोहर ससुर एथुन ने हॉस्पिटल से तऽ हमहूँ आबै छियौ भेंट करै ला। ठीक छै माय, अइहे, राखै छियौ। कह बढ़िया है, भने आबि कऽ हमर माय देख लेतै, कियाकि 6 महीना के बाद ने हमर ससुरजी आबै छथिन। अरे गेट खोलू ना, ये सुनै छियै? लगे है आबि गेलै, आबि गेलै, अयलहुँ। यौ जीजा, यौ भारी लगे, उतारू ने। अरे भाई, आयत तऽ तब ने अहाँके बहिन एतै तब ने खोलतै। आबै आबै, जल्दी खोलू। हेलो। हाँ हाँ। बाबूजी गई मिया गई। आयो बाबूजी के माथ पर किया उठा लेलकै हमर भैया? टेम्पू रिजर्व न कर लीती। हाय, वही टेम्पू रिजर्व कऽ के जाइए छियै। 1000 रुपैआ मांगे छलै रिजर्व में। अरे तऽ एक की? 1000 रुपैआ हम ओकरा कथी लै दैले? 6 महीना में तऽ पैसा खर्च भेल तला कुछो नहीं, आ 1000 अहाँ के बड़ अथी बुझाइया। तोरा कंजूस हो जीजा, तोरा कंजूस हमरा परेशान कऽ देलक हन रास्ता में। कोई बात नहीं भाई, बस एक बेर के बतवा छै, उतार दियो ना। चलू ना, एगो अंदर पुड़ियो चलू तक ना नहीं पहिले। खिलेलक। पहिले ई अंदर चलू। आ, चल तऽ। ला। अल्ला, उतार लेती बाबूजी के। आते, आते, उतार, दीदी, उतार, उतार। उतार, उतार। हाँ, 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 उतार, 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 कनिया, जुत्ता के। हाँ, हाँ, पकड़ के रखो तो। ये नहीं चल, चल। यौ जीजा, कनि ससार दिया ने। हमर बियाह के डर पीठी टूटि गेल तऽ कथी है? ससारि नहि सकै छियै बाबूजी। अरे तू बस शिखर हम खुएबै अहाँ भए के, अपने दर्द सबटा पार भऽ जेतै। अरे कोई बात नहीं मनसुख भाई, तू घबरो नहीं आ नहीं गुस्सो, इहे बे हेते ने। तू तऽ बैठ आराम से, हम चाय लऽ कऽ आबै छी। की कनिया, की? कनि बेड पर दऽ दितियै ने। बेड पर, बेड पर, बेड पर की करे ला भाग? बेड पर तोरा फेर दऽ देता, फेर जाके मुत मुति दबा के पूरा घिना दबा बेड के। आँय नहि ने घिनेबै। तोरा इहे में रहै के हा, इहे में मोटगर से सजौट कऽ देता, बढ़िया से रहै ऊपर। एहिमे कते देर रहबै? दीदी डॉक्टर गे। कहने छै टहलै लए। अरे टहलै ला काल के तऽ एहिमे से निकलि के आंगना में टहली घर में टहलथिन बोलथिन। एगो लाठी दऽ देबा। हाँ, लाठी एते दवाई देने हक, हम दवाई तू खेबक ना हो। गई दैया के दैया, से तऽ कथी केबे दवाई करबै। छै यौ? देखै छियै माय गे एते सब सारा विटामिन दवाई वाला दवाई देलकै विटामिन वाला दवाई हड्डी छै ज्वाइंट होय वाला से देलकै दवाई बुझ कते खर्चा हड्डिये पड़ि ने जाए कड़क भऽ कनी गेल सँ है। लापरवाही करै छै एते खर्चा भऽ जाए जाओ जाओ हम जाओ चाय लऽ कऽ आबै छी जल्दी से चाय आ पानी ला ना हाँ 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 बस अइलो आउ आउ बैसू आउ आँय। लिया बैसू बैसू समझ हमर 6 महीना पर हॉस्पिटल से अयलै है आ यदि हम नहीं जेबै देखेला तऽ हमर समझ की कहतै कि बुझौ समधिनी हमर देखेला नहीं अयलक हँ ताहि दुआरे जा रहल छी समझ के देख लेबै आ कोन जादे दूर है रोड के ओहि पर हमर बेटी के सासुर आ रोड के एहि पर हमर घर दूर रहै है तब ने लोक कनि हिचकिचाइ है आ हमरा तऽ नजदीकेमे है जाके कनि देख सुनि लेबै तऽ समझ भी कहतै हँ समधिनी अयलक हँ हमरा से भेंट करै ला ताहि दुआरे जा रहल छी बेटीके सासुर समधोसँ भेंट कऽ लेबै आ बेटियोके देख लेब आ दमादोके देख लेब दवाई जनैते जनैते कहने है डॉक्टर साहब खाइ ला तनैते खइह ठीक छै बौआ चलै हाँ। खेबै चाय पियो बाबूजी चाय लेथुन ले भाई चाय पी ले दिअ दिअ दीदी के आँय। बिस्कुट नहीं होते दे ना बिस्कुट अहाँ कोनो कुटमैता में नहीं एलहुँ जे अहाँके बिस्कुट सजा के देत प्लेट में बुझलहुँ कि नहीं अरे रोड के ओहि कता अहाँके घर है आ रोड के एहि कता हमर घर है तू पहुँचते जका एकदम बिस्कुट दे त ई दे आइयो हर हमेशा यौ अहाँके की भऽ जाइए खाली बिस्कुट के नाम लेलकै हमर भाय अहाँ अते के सुनबऽ लगै छियै बगल में हमर नैहर एकर मतलब कि हमर भाय के बेइज्जती अहाँ करबै ऐ, एक तऽ हमर कपार जरल छल जे नजदीक हम बियाह कऽ लेलहुँ आँय, रोड के ओहि कता बियाह कऽ लेलहुँ साल के जखन तखन किछु घटै एकदम दौड़ दौड़ के चलि आबै हमरे अंगना बौआ दूगो अंगूर ला ने चाह साथे डुमा डुमा का लेबै बाप रे मन तो होइया तोरा चक्कर में हम अपने कपार फोड़ के मर जाओ ई की बाजै छी बौआ हो चाय में अंगूर डुबा के खाए है आँय, कि बिस्कुट डुबा के खाई है ने अंगूरे खा लेबै भिजा के चाह में। बाबूजी देखै छियै, क्या देखै छियै। हाँ एना के बजै छथिन ई चोट लागि गेलै माथा में से अथी छै ये आँय नर्भस्यल है माथा में चोट लागल है से एकरा कनि पकड़े के राखब कतौ बाहर भीतर नहीं जाय देब दाइ गे दाइ कनि केवाड़ खोल ना गे ओ, बुझ पड़े my एलै हमर अइलु my गे अइलियो तोरी बहिन एकरो एनाइ जरूरिये छलै की आ my आ गेट सटा दे बढ़िया केला चलि अइले बढ़िया केला कोना नहीं अयतियै रह हमर ससुर समझ के मन खराब है तऽ नहीं अयतियै रह समझ की कहते रह हॉस्पिटल हमर से आबि समझे नहीं गेल हमरा छियै। देखो ला नहीं आइ ना देखे ना तऽ नीके केला जे आबि गेला बैस my बैस आया बाबूजी छथिन समझ ठीक छथिन ना ई जो हम ठीक समझिनी ये जनम से बच के एलू हँ। कहलियनि कोना कोना ई घटना भऽ गेलनि हिनका साथ गेल छलै भैंस बहाबै लए भैंस के छोड़ि के हमरे ओहिके पर एते मरखा छलै से हमरे लगै संजोग से हमर बेटा गेलै से बचि गेल तऽ किए अकेले जाइ छथिन पाहुन के किए नहि संग कऽ लै छथिन अकेले जाथिन बूढ़ ठेर होलखिन तऽ परेशानिए ने होतन हिनका अब उस सही टाइम पर अगर हम नहीं पहुंचतियै तऽ नहीं जान हमरा बाबू के की होइते नहीं होइते कोनो बुझियौ सही कहै वएह माय। जलम से लौट के एलखिन हँ से ये कहै छी समधिनी लेथुन समय नहीं ज्यादा कुछ ले लियन हँ सनेश गाड़ी छोड़ो हमरा हाथ में दथुन ना आँय, बाबू तऽ बीमार है ओ नहीं तो सेब सब तऽ बाबू खेबे नहीं करते किया तऽ सर्दिया चीज होइ है अंगूरो खाइए नहीं पेते डॉक्टर मना केलकै ठंडा में सही बात। सर्दी चीज नहीं खाइ ला तऽ कहलहुँ की सेब आ अंगूर हम निकालि लै छियै हाँ। आ बाकी चीज रहतै तऽ बाबू के देबै आइ। ठीक छै ठीक छै निकाल मारबै मारबै ई कथी देखै छै यै? कोनो हमर बाबू धिया पुता है जे ई लऽ के एलखिन हन कहलिए कि सर सनेश में इएह कुरकुरे लेलिए सब है हमर बाबू बच्चा है बच्चा है गे my बाप रे बाप कहि दिमाग नहि होबो अपना अपना दिमाग नहि हौ कोइ जे हॉस्पिटल से अबै तऽ ओकरा से सब तोरा लऽ कऽ अबै छै की कहै छै दाइ पाइ पाइ बेतरे की हाल होइए से तऽ हमही जानै छी अरे नहि छलो तऽ नहि पैसा लऽ कऽ कौड़ी नहि छलो तऽ नहि लऽ कऽ अबितै लेकिन कुरकुरे कोनो धिया पुता हमर ससुर केना खाली हाथे थिए बाबू जे तोहर बाहर गेलौ तऽ एक रुपया नहि पठाबैए कोना कोना के हम दिन काटै छी से तऽ हमही जानै छी ला ने बौआ देखै छी समधिनी की अनलकै हौ बाबू हौ जोग में घूर करे छ तू आय नहीं तोरा दांत काम करे है नहीं हाथ काम करे है आय आ तब तू कुरकुरा खेबा बात कहै करे यौ पाहुन कथी ला खिसियाइ छियै समझ के जे खाय के मन है सेहा दियौ ने खाय ला ने हमर बाबू नहीं खेतै किया खाथू बात करैया यै कथी है? कहलहुँ अहाँ से बतियाउ हटू यौ साला के। अच्छा, हम सुनू। कनि जाइ छी काज पर आ, सुनू काज पर से तऽ बड़ नीक जाओ लेकिन खाना खाइत घड़ी आबि जाब घरे घरे हाँ आबि कऽ खा लंच लेब। टाइम में हम चलि आयब अच्छा ठीक छै ठीक छै याद से आबि जाबी ने कि बिसरि अच्छा अच्छा हमरा यादे रहतै कहलियौ पाहुन एते तमसाइ छथुन कथी ला क्या ने गेलियै मैं हर वक्त हमरा बुझाय हम सब अइलियो ताहि दुआरे एना एहन तमसाइ कोनो हो। बात नहि छै एहन कोनो बात गे माय कने एम्हर आ ना एम्हर आ ना। की भेलो रे बात न होतै नहि नहि आबै छै दाइ गे माय की भेलौ बहुत कैस के भूख लागल है कन अभी तक दाइ खानो पीना ला नहि पूछलक हन हाँ कुछ बनेला हन घर पर तऽ चल ना खा लै छी कहाँ कुछो बनेलियै कहाँ कुछो बनेलियै है आँय? ताहि दुआरे तऽ हमहूँ भोरे भोरे चलि एलियै हँ कि दाइ लग जेबै तऽ खा पी के आरामसँ घर चलि जाय बाप पैसा भेजे हो बाहर जे गेलहुँ तऽ ओतऽ बैस गेलहुँ एगो रुपैआ नहि पठाबे घरमे राशन पानी तेल मसाला कुछो नहि है ताहि दुआरे हम चलि एलियै भोरे भोरे ई रौदा से सुन बेसी खाना पीना बना ले छी किया दाइ गे दाइ दीदी। हाँ, माय। सुन ना कहलियौ खाना पीना कथी बनेलियै हँ आ ना अंदर आ ना एमरा या आ, खाना पीना बनबै छी। आ भाई रे देखो सब छोड़ के चलि गेलै आ पोत पानि खेबै सेबै के खेबै केना नहि नाश्ता देलकै कनि नहि किछो अकेले हम टिटिया रहल छी बेटो देने छै आ पुतहुओ देने छै बाप के हलुआ आबै छै हमरा सेवा करतै तो अपने भाई के दवाई के से देबै के भूखे अथी बढ़ल जा एते ने दर्द करैया से नहि के गे दाइ की कहै छै अखन पैसाके बड्ड तंगी हो बड्ड तंगी हो आब पता हो तोरा बाबू जे गेलौ परदेश एको गो रुपैआ नहि पठाबै हो कोना कोना के हम घर चलाबै छी से तऽ हमही जानै छी अखन जे भोरे भोरे एलियो हँ घरमे खाना पीना नहि बनेलियै हँ सोचली कि जाइ छी दाइ खा पी लेब आ तब चलि जाय खा पी ले हँ लेकिन माय खाना पीना तऽ अखन नहि बनल छै हमर खाना नहि बनेली अहाँ लेट छै खाना पीना मे हे गे दाइ कहलियौ कि से अंगूर हौ ओ कोन फल हौ ये माय, आ ये माय, हे, हाँ, अंगूर है कहीं कहीं ना दीदी के दिए ला भूख लागल बौआ रे देखी है ई अंगूर आ ई अमरूद मंगने हमर ससुर ला हमर घर वाला आय पत रहते पड़ते ना हमर ससुर के मन खराब छले हन। गे दाइ ओ तऽ बेसी भात रोटी अभी खेते नहि ई तोहर अपन भाय छौ अपन खून छौ आ तू तऽ हमर अपन बेटी छै आ ससुर तऽ पराया भेलो तऽ ससुर ला मरै छै आ भाय जे मांगि रहल हो एगो अमरूद आ अंगूर तऽ कहै छै कि नहि देबै देखियौ आँय? माय एहिमे कोनो बात नहि छलै दैके लेकिन हमर ससुरके तऽ बुझबे करै छी मन खराब छै तऽ हुनके ला हमर घरवला मंगौने अगर बुझ लेतै कि हम तोरा सबके दऽ देबै तऽ हमरा बड़ बात कहतै अरे दीदी ये दाइ। ओते गो अमरूद है हाँ रे भाई अमरूद है देखै छियै कते सुंदर जे बहुत दिन के बाद खेलिए बनारस रख से लियो मंगेने है। एगो ये दाइ कहलियौ कि देखी न भाय के मुंह सुखा गेलो आ जहिया से पाहुन माँ के साथे जे हमर बेटा हॉस्पिटल में गेलो हो तहिया से बुझाय खाय खाय बिनु मुंह कान सबटा सुखि गेल की बौआ खियौ रे, जीजा नाश्ता पानी करबैल का की नाश्ता पानी के तो रात में ना चाय देलक आ एक चाय के साथ एगो पापा वो एकेटा आ कहलक डुबा डुबा के खा लिया आ भूख के मारे के देलक बुझी बुझी आ पापा बिस्कुट देलकै आ चाय देलकै आ मम्मी बिस्कुट नहि खिला देलको कहलिए 5 गो कम से कम खिलाओ कहलिए दूर साल कह के एकेटा पे काम चलाबा देखी माय, पाहुन हुनकर- माँ केना हमरा बेटा के हुनकर- साथ केलको गे माय हुनकर मजबूरी छै ना बाबू माँ तऽ पैसा खर्चा होय दौड़ दवाई में आय तऽ कहाँ से पैसा ओहो जोड़तै अच्छा ठीक है बाबू में खर्चा भेलै हम बात बुझै छी हाँ। कहलियौ कि हमरा बेटा के एगो अमरूद आ एगो अंगूर के गुच्छा दऽ दही से खा लेतै अच्छा ठीक है ले जिद करै छै तऽ की करिए हम ले, भाई रे चोरा ले। एगो अमरूद आर दऽ दना बजे माय केहन बात करै छै भाई लेबे करके चोरा ले ओकरा। कहलियौ कि चोरा ले इएह घर लेके जेबै खाना पीना नहि खैबै से कहलहुँ माय, ई रह दे रह दे ना ससुर लाए हमर आइ गे दाइ ऐसे ऐसे पेट भरते हमरा दुनू माय बेटा के दाल भात पापड़ ते तरुआ तिलौरी सब खा के बड़ी इच्छा करे मन करे खिया चुप रह। ई हमर घर वाला नहीं देखने है ले चोरा के लग ई हमरा दे हम नहीं के हम खाओगे मैं हम तू खाओ द्रोह लड़ ले ई चोरा खैबै घर पर। तैया मार खैबै तब ने ताकत होतै हमरा चुपचाप निकल जाओ हमरा अगले में छोड़ देलक पुतोह ने से आ भैंस के की बतियाइ छै से नहि कहि गई मियाँ तू कते बोले छै ले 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 इहो अंगूर ले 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 सब धऽ दे सब धऽ दे अरे तोरी बा ई ने के भै के भाई के दो रहल छै चले छौ दाइ चल निकल जो कता कता निकल जो हाँ ठीक छै जो भाई कोई नहीं हो दाइ कोई नहीं ना है चल दिया चल बोरे हाँ हाँ सब सामान भऽ गेल देल घर के सामान। बाबूजी, हम घर के सामान केना दऽ देबै? केना ने दऽ देलियै? हे, एहन चोरनी ओरनी वाला काम हमर नहि हाथ। ठीके ने कहै छनि तऽ। हमर नाव पर। हम हिनका से हम भेंट पहिले करे ला देखै छी आइलियन ने। हँ। बाबूजी। ई हिनकर सामान आब लेबे ला देखै आइलियन छी ने। हँ हम। आँय, जे अहाँ हिनकर आनलियै रहल एगो। छथिन। एगो अहाँ आनलियै कुरकुरे तऽ बुझै छै हम बड दऽ देलियै। देखियौ एहिमे की सब छै। है, कहाँ कुछो हमरा छै? कनि देखो नहीं है दियौ कुछो, कनि। कुछो छै? नहीं है कुछो। बाबूजी, केना किछो ने नहि किछो छै। छै। कथी रहतै? किछो सब चीज नहि। दऽ दियौ, लुटा दियौ। कहाँ लुटेबै? कथी से? अहाँ माँ के आ भैया के दऽ दियौ सब चीज। कथी लुटा देबै? मैं गई, तू जो, जो जो, ठीक तो केना जेतै? हम देखबै पहिले। बाबूजी, छोड़ो ना। देखियौ, जो, देखियौ। जो, कुछ नहीं हमरा पास। सब चीज लुटा दियौ। अहाँके कोइ नहि गार्जियन यऽ। हिनका घर में छै या कथी हम दऽ देबै? की नहि छै घर में? अहाँके कोइ अंत नहि पायत। कथी अंत नहि पैदा? हम कथी केलिए हन? आँय? कथी सबटा के लिए घर हिनकर बेच देलियै। हमरा सब निस सामान दऽ देलियै ताकि चोरा के कहै छै जाओ, हमरा आना छै की? हिनका तऽ ओनाहिते बेसी देखाइत रहै है के। हमरा की देब खाय लए अहाँ? सब चीज माय के आ भाय के दऽ दियौ अपन। अच्छा, बनबै छी खाना तऽ दै छियनि। खाना बनबै छी आ तो हमरा छोड़ि देलक अपन अकेले आ सरिया के घर में जाके अपन सामान दऽ दऽ के अपन विदा करा रहल छलै। अहाँके तऽ मोन तऽ होइया की नाम कहू, इएह पर हम बात कहब तऽ मन में दुख भऽ जायत अहाँके। ओह, कते बड़का हमरा से मिस्टेक भऽ गेलै। आइ भोरमे जे खा के जैतहुँ आ लंच लऽ के जैतहुँ काज पर तऽ दोबारा तऽ नहि आबै पड़ितै घर। आइ दोरहा परथन भऽ गेल मैं। हाँ पाहुन, हाँ। आबि गेलियै काज पर से? हँ, लंच भेलै हन, फेर जेबै दोबारा खा के। ओ तऽ अहाँ सुबह में किए नहि साथे लऽ जाइ छी जे दोबारा अहाँके परेशानी भऽ जाइया? एहि खोइछामे कथी छै? उ कुछो नहि है, दोकान कुछो छै नहि है ने, जीजा, कुछो मूँग नहि के है। दालि लऽ के जाइ छियै, कहलियै कि आइ मूँग के चोखा आ रोटी बनेबै। अच्छा अच्छा। चल बौआ रे, चल। वाह, बड़ चलै छियै। सुंदर, बढ़िया। नमस्ते। बड़ बढ़िया। चलल छी, नीक बड़ से नीक चलि नुकुत जाउ, खाइ खाना छी। पीना खा लेब। वाह, दकहक मूँग के दालि लऽ जाइ छलै हमर साउस आँय। खाली घुसुर घुसुर खो आ नहि दै के बाहै छै, नहि दै के भेनियाइ छै। तू कहिया बाहमे से नहि कही, तोरा सबके हम तंग छियै अथी से। पूरा गाँवमे देखै छियै दोसरके बकरी सबके खच खच बियाइ छै आ तू कहिया बिये मे से नहि कही। बाप रे बाप, हमरो भाई के शौख लागै कहिया हम बियात हमरो बकरी लेबै के। की भेलै? छोड़ै छलै किया बियाह। तू एते तमसायल छ? की एहि भेलै? बकरी से तंग छी। छोड़ा नहि ना। छोड़ै छै, नहि भाई के अथी दै छै पार। अरे अरे, खुआहक पियाहक अपने उझारतै, अपने बहतै, बुझला कि नहि? एते तऽ कहलियै छियै बाबू। हँ। नाश्ता सब केला कि नहि? दवाई बीरो खेला कि नहि? बाप के आलू हम खाना सब खायब आ दवाई सब खायब। की भेला? तू चलि जाइ छी तू काम पर। हाँ। तोहर कनिया छौ। हाँ। तोरा साउस के भैया चोरा चोरा सामान दऽ रहल छौ। हमर कनिया हमरा साउस के चोरा चोरा के सामान दैया? हाँ। हौ, कथी सब देखलक तू? अंगूर देखलियौ। अंगूर? हाँ, आब के लताम देखलियौ। हाँ, अमरूद? हाँ। और सामान सब छलो। मारबै, ई सब सामान आनि के देने छलियै, कहलियै कि तूहो खेबह कनि हमहूँ खायब ताकि हुबगर हैब खा खा के आँय, तब ने काम करे में सकब। आ ई सबटा उठा के ओ अपना माय के दऽ देलकै हमर कनिया। तऽ और की बुझै छी तू? आ तोहर सारो छलो। बाप रे, कोनो चीज हम राखै छी घर में ओरिया के तऽ ई उठा के हमर कनिया हमरा ओ अपना माय के दऽ दही कन आँय, एकोटा सामान घर में नहि रहै दैया आँय। तू जते तू चल जाइ छी तू काम पर आ तो हमरा भैया दवाई खाय पर आफत रहैया। ठीक छै बाबू, अगर ई बात है ने सच तऽ हम जाइ छी अखन हम कनिया के कहै छी। तोरा बतेतौ थोड़े, एको बेर गछतौ तोरा हम देलियै सामान सब। अरे नहि बतेतै ना तऽ चोर के केना पकड़ल जाइ है उ हमरा सबटा ट्रिक मालूम छै, बुझला कि नहि? दीदी लान हमरा माथ पे दे ना गे। अरे गेट तक पहुंचा दै छियै, गेट तक। के तोरा हमरा भारी डर लगतो गे? दे ना। नहीं लगे है भारी रे, ओते कमजोर छी हम, खैने पीने हुबगर छी। गेट तक पहुंचा देबो। हमरा तऽ डर लगा कहीं हमर ससुर घर लाहे देख लियो। दीदी, शुक्र कर कि तू चाउर जैसे न तो यहाँ हम भात बना के खेबै। रे ये तो बौआ। चाह भात बेती रे, अब देखे जे गाल चुटकी के अंदर चल गया, जवानी में हम बुढ़वा बन गेली। जे भेलै से भेलै, ई चाउर बड नीक, 7 स्टार है, 7 स्टार। 7 स्टार? हाँ, एक सीटी लगते भात भ जाई, भाप निकल जाई। गम गमो करे। हाँ, बड्ड नीक, बड़ पतला चाउर है, बड़ नीक लगतो खाइ में। सब दिन के बना के कहीं माई के समझा दीन केना केना बनेते, सब दिन के दुनू माय बेटा खाइए। हाँ। अरे बुआ, जल्दी से निकल जाओ, अब पूछतो तो नहीं कि हम देलियो कहीं खरीद के ला जाय छी किया। हाँ हाँ हाँ। चल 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 चल। कह देबे कि हम खरीद के ले ला ले जाए। ले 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 ले, भाई तो निकल जाओ, चल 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 चल। हाँ, टपा दी, टपा दी चाउर के बोरी। ये हे हे, हे, रख रख। के या रहल छै एना कर ना कोठी में जे गहूम राखल हो कोनो वो दऽ दी रम के के कहल कदी भाई के राखे तो के दौड़ के कहल हम नहीं चाउर दै छियै नहीं नहीं ओना नहीं होय दूगो बकरी जे बान्हल हो कर वो खोल के दऽ दी नहीं रा दऽ दी केहन बात करै छियै बाप रे बाप चाउर के बोरी में के दऽ रहल छै छल्ले बदल रहे ताके पर पड़ैया हाँ ये 10,000 रुपया जे तहे तैया के रखने छो कमा कमा के वो दऽ दी यौ दै दऽ दी छी भे के अहाँ। आप अहाँ बात हमर बुझै नहि छी हम चाउर के जाइ छली सुखै ला दै ले गे गे कथिला नाटक करै छै दीदी, एते तू तऽ कहली ना कि भाई लो जो घर भात बना के खई है तोरो मुंह बंद कऽ कनी राखल मुंह के सटर बंद राख तू चुप गे खेलकरी गे किया एते खेल खेलाइ छै गे, आँय, किया खेल खेलाइ छै केला मुँह कोनो हमरा पता नहि गे कोनो बात आँय, अंगूर आ सियाओ आ उ अमरूद सब देबे केलही आँय, ई सब तऽ दैये देलही के माय के माय ई आ बात जब से तोरा केना बुझ माय गेलै के पुछली हौ से कथी लऽ जाइ छै खोंचा में तऽ कहै मूंग के दालि लऽ जाइ छी खरीद के दोकान से देखलही बौआ बड़ा लागै छै ने झूठ अब देखै छी ने आँखि से खाय के तऽ उपाय हेबे ना ओकर माय के आ बाप सब। केहन बात करै छियै आँय ओ ओनाहिते हमर माय सब रहै हेता बिना खेले पीले किया दीदी के तू दुनू बतिया ने हम लऽ जइयो घर जाइ छियै हाय हाय काका हाय बड़ा बड़ा ना कहै है कि सुनू ना बड़ा कहै है हम कहलियै कि एमे बड सूरा भए गेलै जो एकरा बदल के दोकान पर से इएह दोसर बड़ा लगा जा अबियै गे तू हमरा देली है ना गे दीदी हाँ देखा खेल जे खेलाइया बाप रे बाप गे कथी ला एते हमरा साथे खेल खेलाइ आ तऽ मर्दाबा के अपने कमाइत कमाइत गारि फाटैये आ तू लुटे ने जाइ छ नहिरा हाँ नहिरा में लुटे ने जाइ छ सबटा कथी लुटा देलियै यौ गे कथी ने लुटबै छी जब हम काम पर नहि रहै छियै तऽ तू सबटा उठा उठा के माय के टके ने जाइ आगे छै बात के आ तऽ आबि के माय खड़ा रहै हौ दाइ गे दाइ करौ कन तू ओने से आबै छै दालि भात दऽ दै अयो छै। वहाँ केहन छियै हमर माय भाई द्वार तहाँ देवाल पर शीशा लगवा देलियै के देख हाथ देते तऽ बोलो काटि देते देख तऽ केहन केहन शीशा है आ हमर माय सब अतऽ है तऽ ऐसे हाथ नहीं करते शीशा में गे गे खेल कथी ला खेलै छै ओ तऽ खेल नहि खेला बौआ हमरा पर भरोसा भेलौ ने हाँ बाबू तोरा पर तऽ भरोसा ये हमरा कोई के छी ने हौ हौ पहिले बजनाइ सीखा तोरा कोई के किया रहबा हम तऽ माय के कोई के जन्मल छियै ना आँय? से देखियो केहन बात बात हमरा बजै कहै छै। आ अयो, यहाँ दीदा। झूठ फूस कहै तऽ हमरा कहै छै ने चोरा चोरा के दै छियै अरे है। कुछो नहि दै छी चोरा के हमर हेलो, बाबू नहि झूठ हेलो, बाजै या दीदा। झूठ तऽ तू बाजै अयो हमर माय के जमे हमर बहिन के घर वाला हमर बहिनोय आय। हम लऽ जाइ छी जाइ छी घर मार बाय सुनू ना कहली की आ जा छोड़ दियौ ना तोरी बहिनी हमरा घर से तोरा के बोरी लऽ जेबै हमरा बाप के करे फेर हॉस्पिटल की भेलै बुढ़बा के बुढ़बा के की भेलै बाप रे बाबा डांडे बाबा ने चाउर के बोरी रे आ आ बाप रे बाप जाति गांडी तोड़ देल करो बाबा नहीं उठो जो बाबा नहीं रे बाबा की होतै यौ फेर लगतौ 500 के जाति लगतै लगतै यार फेर 6 महीना उठा लियौ बाबू के उठा लियौ बाबूजी आराम से चलो अंगना में अंगना में चलो ओरिया के चलो चला ओरिया के। लगाओ गेलै चाउर के बोरी तऽ हाथ लग गेल आज भागै छी चलिए जल्दी ला भैया से पकड़ के ओरिया के लो, चलिए ला ला बैठाओ एमे बैठाओ अल्लाह हाँ अब यहाँ में बैठल रहो थी आ तुमुर तुमुर काम करो तुम जो 5 साल जिए वाला छथिन ना वो टिंगा भीतर फुलबरिया चल जेथिन बात करैत रहै विपत पर विपत आबि आबि रहल या विपत पर विपत तू तऽ यौ तेहन भऽ गेलै घर के तू लुटा देबे तू एक यो हम कथि उठा देबै खाली हमरे पर जाय है बाप के बात पर विश्वास करके हमरा बात कहै है जाइ छी खाना लगाबै छियन हाँ फेर इहाँ में पैसा छलै फेर हमरा इहाँ में पैसा देलू हाँ तऽ तुमुर तुमुर जे करथिन तऽ की होतन ऐसे नीक भाई के मारि दिया भाई से नीक खाना लगाबै छियन गए आँय? ये खाना की देबे ऐसे बढ़िया हमरा जहर दऽ दे ताकि हम जहर खा के मर जाए अच्छा, ठीक है। तू फ्री फाइंड भऽ जेबे अच्छा ठीक है पानि में घुरि के लऽ कऽ आबै छी मार पाई मौगी सन काल है कि बता है आँय? हम कहलिए जहर दै ला तऽ कहलकै पानि में घोरि के लऽ के आबै छी बुझो हमर बेटा सरदुआ खाली चाउर के बोरी उठा के लिए ले आँय? बहिन के कहते रहे ना कि सब्जी साग सब देते रहे आँय? आ घर में सब्जी साग नहीं है खाली चाउरे उ भाते उसन उसन के खाएब आँय? सब्जी साग लेते रह तेल मसाला लेते रह आ कुछो नहीं लेलक हँ आँय? उ तऽ शुक्र कर कि बेटी लग में बसै है तऽ नून से हरदी तक हमरा दऽ दै है अगर हमर बेटी नहीं लग में रहैत रह तऽ के हमरा देत रह कोई नहीं। कि हमर बेटी सब चीज हमरा सबके खिलाबै है पिलाबै है नून से हरे तक हमरा बेटी पूर्ति करै है बाबू हाँ कुर्रा केला कुरा तऽ केलियो हन हाँ मुँह कान धोइ ले बढ़िया से भगवान कोन विपद देलक हन नहि जियै छी नहि मरै छी आ हुकुर हुकुर करै छी की करबा विधि के विधान जे लिखला है हकन से के मेट सकै है ऐसे नीक भाई तो लऽ जीता ऊपर से एगो कहावत में नहीं कहै है किस्मत में घसल छै रोड़ा तऽ कतऽ से खेबाक बाप के आलुआ ब्रेड पकौड़ा आँय खाना आबै छै खा ले अब खाना आबै छै बौआ हाँ हाँ आबै है अब ओरिया के रहिया कोन कष्ट देने या से नहीं की करबा हाँ तू तऽ हमरो तऽ नहि उठै छै आँय कनै तो ससारे ससारे तोरा लऽ जाइ छियै तऽ किसिया के तऽ लऽ जाइ छियै हाँ उठबा हक तब ना हम तोरा कन्हा पर उठा के लऽ के चलि जैतिया जे नहीं उठे जाते ये कहाँ गेलियै बाबू कुर्रा आचमन कऽ लेलकै खाना लऽ के आउ ना हाँ हाँ ये लाओ कते हड़बड़ा से नहीं जान देखो तो आबिते तऽ छियै ने कोनो बैठ रहलियै हम आ से केहन भऽ गेलै तू माय तू भाई के खाली चाउर के बोरी पठा देली बस भऽ गेलै आँय? आ सब्जी साग नहीं देली आ सब्जी तेल उर मसाला उसाला नहीं देली खाली हम भाते उसन उसन के खाओ आँय? कहीं तो घर में होतो ना साग सब्जी सब घेता की कहै छै अगर घर में यदि रहिते रह तऽ हम तोरा से बेरी बेरी किए मांगे ला अइतियो केना चलि अबै छी कोई देखते हमर ससुर के तऽ की कहते कि मताई अबै छी बेरी बेरी मांगे ला कोनो कोनो सामान गे बेटी तू केहन भऽ गेलै हँ नौ सुआ के दूध पिलैले छियो तू हमर अपन जनमल छे आ ई ससुराल वाला तऽ तोहर पराया हो आँय कनिएटा के तू छले आ तोरा जे नाक बहै छलौ तऽ हम रौना माय के कबुला कऽ देलियै दू गो भुसवा मानि देलियै तब तोहर नाक बंद भेलौ आँय आ तब तू हमरा एना कहै छे अच्छा तऽ सब सामान तऽ दैते छियौ ने आ तोरा भी कथी चाही कहलियौ कि 5 लीटर तेल दऽ देते रह आ सब्जी सब दऽ देते रह घर में कुछो नहीं है तें ने तोरा से बेरी बेरी मांगे ला चलि आबै छियौ हे ना जे बेरी बेरी मांगाबै छी हमर मन से ना चार लाज भैया के देख लेलकै बड बात कहलो हमरा हमरा जे फिर देखते तऽ बड मार मारते चढ़ चढ़ के मार कोई नहीं हो घर में ताले टपाना खाना पर में बैसल छै कतऽ खाना लऽ के जा रहल छी देखै छियै कहलियौ बुढ़बा हमर घर वाला दुनू के बतै छै तऽ सुन ने एतऽ पर हम खा रहल छी तू जल्दी जा। हाँ हाँ ये लाओ आबै छी खाना जो, आबै जल्दी छी जो। ओते रहे नुका करे कोई देखो हाँ, नहीं नुकाइए अच्छा के हाँ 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 देखो। रे बौआ तोर बहू खा लिया तऽ तौ की नहीं तऽ तौ की नहीं रोज तू हे बात बुझा बुझा हौ हौ एना में तऽ तू कपारो हाथ फोड़ लेबह तू फोड़ ले तऽ की करब हम जी के जब बुझै छह हमरा उठ बैठ नहि कयल होइया तऽ एते तुम तुम कथी लए करै छह आँय, कथी लए करै छह तऽ तुम तुम नहीं करो अरे आबि के की हेतै भेलै आबि गेलियै तुरन्ते में अहाँ दुनू बाप लेकिन पर धर फरा जाइ छियै ये की कहै छी तुम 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 करे लगै कन कोई कखन देतो खाइ लए आँय, बाबूजी नीचे केना आबि गेलखिन अबे गुरै गेलै बोलो या मर जाओ तऽ की करू आओ देखै छह पहिले खाना खा लेथिन ओकर बाद में मरथिन ठीक छै ना बुझल उ रोटी हमरा टूटता ई खाना हिनकर नहि छै हिनकर बेटा के छै दकाक दकाक आ खुद बुझि रहल छै भात खाइ छै अच्छा बाबू तोरा ले भाते मंगवा दै छिया अरे ई रोटी तो हमरा दुआरे नहि आनलकै हाँ। ये आ- एना करू की? बाबू दुआरे रोटी ना अथी भात नहीं लियो अच्छा लेना बच्चे हम रोटी पहिले बुढ़बा को उठा के एहिमे बैठाओ एहिमे बैठाओ तऽ उठाओ जब देखो तब बार बार नीचे घुरक जाए है क्या बाबूजी आराम से उठा आराम से हमरो सबके डार पीठी टूट जात कह दो एते को भारी भेल गेल लोक आँय? तब तुम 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 करैत रहै किया नाम तुम तुम क्या करके हम तोरा उठा बैठा करिया तू हमरा पहिले हल्ला कम कर तब हम खाना लको तू हम खाना पहिले आबि गेल बनबै के बाकी छै जे पोत पानि खाइ छै तकर बाकी छै बाबू तोरो लाइन दे ह तुरते गेलै आ तुरते एला बुझि गेल हँ तू घबराबा नहि जाबे भात आबै ताबे हम रोटी खाइ छी आब कोने तऽ कोने तू आइ सब गे दैया गे दैया बेरी बेरी हमरा माय के कोनो कोनो सामान देला पड़े हाँ चलि अबै आब केना कहिए कि नहि देबो माय ने हाँ लै ला हाँ गे माय रुक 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 दै छी दै छी कर ले छियौ को जा रुक पहिले सब्जी पकड़ न ला ला एहिमे धर हमरा डर लगे कोई छै नहि तऽ गाय कहीं कोई नहीं देखतो चुकता के धर ना मुंहो कान फोड़ देबे तू हमरा टमाटरो सब लऽ देले टमाटरो सब भले तरकारी में तेल नीक लगतो टमाटर जे दऽ के तरकारी में बनेबे तऽ बड़ टेस्टी तरकारी गे माय बकस दे ना हमरा बकस दे अब नहीं अबल करही बाप रे तू खाना तबे खा लेली आ के तक बनेबे नहि केलक ऐसा नहीं हम मरि जाबू हमे हमार निकल बाप रे बाबू कन्ना हेतै घबराइ छै आब जे हेतै तऽ घबराब नहि तो तबे साइड ओकरा पानि थारी आ के तक पानि भुखले की करै है अंगना में देखै छियै। बजा ने हम बुझलहुँ है पुतहु सबके घर बना के खूब मानदान करै छै आ बुढ़वा सबके किछु नहि करै छै ससुर सबके। बाप रे बाप, मोन तो है के मरि जाउ तो आर खा के ऐसे नहीं। कहाँ गेलै मौगी? बाबू के एखन तक नहि भात लऽ के गेलै हन। आँय, बुझक तऽ कतऽ छै? ना ना, हाली हाली धर न। लिअ न। कोइ देख माय, लेतै तऽ की कहतै? तेल के डब्बा ले। हे, 5 किलो तेल के डब्बा, एक 5 किलो आहे के। 5 किलो तेल तऽ नहीं हमरा छलै 2-3 यऽ। महीना आराम से। अरे तोरी बहिनी, ये देखक देखक, चपा दी चपा दी। बाप रे बाप, गे गे, तू तऽ सबटा लोटरी आ बुरा देबे, सबटा लोटरी बुरा देबे। ये तो मर्दावा के कमाई है। कतौ जथी? रुक दे, रुक दे। आई तू ये गो हेतै रहिए कि छैये, आई नहीं रे रहतो कि सासुरे रहतो। रुक दे, अखन क्या हम बतबै छियै। यो गे गे, की होते नहीं होते कुछ नहीं फ्राई है। कहाँ के कहाँ गेली बुढ़िया? हाय हाय, ठीक पर ठीक है कि नहीं हिनका? हाय, एको राति लाज शरम नहीं होइ छै हिनका? कथी भेल अहाँके? की कथी भेल? रहल छी? ने भऽ के बेटी के घर जे लुटबै छथिन। हाय हाय, हम कथी बेटी के घर लुटबै हाय छी? बेटी के केना ने घर उजारै छथिन? हाय, ने भऽ के आ बेटी के कहै छथिन ई सामान देथिन, ई सामान दे। पाहुन, अहाँके सास छी, कथी ला एते हमर बेइज्जती कर? हाय, कथी बेइज्जती कर? कहाँ कुछो है? देखियौ, कहाँ कुछो है? दिन से लऽ के घरे तक अहाँ तऽ हमरे घर से लऽ जाइ छी। छोड़ दियौ न, कथी? जब हम नहीं अंगना में रहै छी तऽ बेटी के फुसला फुसला के यहाँ कहै छी ई चीज दिया, ऊ चीज दिया। हाय। न की कर छी अहाँ? गे, केना ने बाजिए, केना ने बाजिए? देखी तऽ समाज के लोग सबटा देख रहल छै। जे बेटी, तूहे समझाई, लोग सब देख। हाय, समाज के लोग सब के हम सुना रहल सब हमरा छियै। थोड़ा जनाबै छी हाँ। अहाँ। सब हमरा चारि लोया थूक देतै तब ये लाज शरम हेतै। जना दियौ सबके, जना दियौ। जनेबै नहीं हम। केना? ई कोन नाटक लगा के धइने है घर में, ई नाटक एगो लगा न्याय के। होय है कि बेटी के घर बसाबै है? हाँ, एगो न्याय होय है कि बेटी के आइन आइन के अपना बेटी के दलक नीक हम नीक। अपन बेटी के घरे ना बसा रहल छियै। कहाँ कहै छी कि नहिरा में रह? सासुरे में तऽ है। खबरदार! आँय? अहाँ तऽ उजर बाबै पर लागल छियै, उजर बाबै पर। देखी तऽ केहन बात पाहुन बाजि रहल है। आ चाउर घटल तऽ बेटी के कहै छै दाइ गे, हमरा चाउर घटल या दिए। हाँ, दालि घटल तऽ दालि लऽ के चलि जाइ छियै एतऽ से। हाँ, तरकारी घटैया तऽ तरकारी लऽ के चलि जाइ छियै। मर मसाला घटैया तऽ मर मसाला लऽ के चलि जाइ छियै यहाँ। हाँ, ई घर उजर नहिये ने भेलै। अच्छा, हम जाइ छी, हम जाइ छी। हाय, कतऽ जाइ छी? आइ पंचायती भेने बिना रहते नहीं। गे, पूरा गांव समाज के लोग देख रहल है आ पाहुन होके हमरा बेइज्जती करे, ई नीक लगै छै? यो नीक लगै है अहाँके? सब पूरा गांव समाज के लोग देख रहल है, केना बेइज्जती कर छै हमर माय के? हाँ हाँ, हमरा नीक के लागैया, हमरा नीक के लागैया। एगो बात कान खोल के सुन ले तू। कथी? या तो तू नैहरे रहबी या तो ससुरे रहबी, बुझ गेली कि नहीं? केहन बात कर छी? अरे हम नैहर में किया रहबै? हम तऽ सासुर में रहबै ना। आय। सासुर में रहबी तऽ सोझे सुन ले, मैं से कोनो रिश्ता नहीं भनबै के हुकम तोरा। अरे कोन बात भेलै? अरे मैं से कोनो रिश्ता नहीं रहता है। ना, नहीं रहतो तोरा। अहाँ बेटी तोरा लिए हमेशा हमेशा के लिए दरवाजा बंद हो जाए। अंदरे में रहबै दै। की कहला? अंदरे में रहबै। ओ तू अंदरे में छा? बाबू, तू तू आबा, तू आबा, पंचायती कन कर। बुझ पंचायती कर। पहिला सबके जमाबै पूरा छै। फैसला कर बढ़िया। बेइज्जती हमरा देखी तऽ पूरा समाज के कन्या। सामने में इज्जत उतार रहल ये है। कन्या, आ नैहरा में रहबै कि ससुरा में रहबै? या बाबूजी, हम सासुर में न रहबै, नैहर हम किया जेबै? सही बात हमर बाबू कह रहा है। तुम नैहरा में रहोगे कि ससुरा में, पूरा क्लियर खोल के बताओ। केहन बात करै छियै? केना कहै ई पाहुनमा? आँय, ई हमरा बेटी के काने ना भरि रहल है, काने ना भरि रहल हमरा बेटी के। हैं, कान भरे छियै? हैं, ये ना में जे थोड़े थोड़े ई काल्हि के सामान सब सबटा लऽ जेथिन ई चोरा चोरा के। हैं, तऽ हमर घर सुटा है ने भऽ जेत। गे दैया, गे दैया, ये केहन हमरा फसाबै छी यौ? यो हम अहाँके घर के सामान है उठा चुप। उठा उठा के लऽ ओहि दिना अंगूर अमरूद सब लऽ गेलियै चोरा के, से बुझै छियै? माय लगे दुनू बाप रे तमसल है, तू निकल जो कात। अच्छा ठीक है, निकल हम जो, धीरे निकल। धीरे निकल। अच्छा गे दाई, गे दाई। ए नंदी बुढ़िया, तोरा के तोड़बो। आ कहि में गए। तू भाई हमरा बेटा के तू जानै छै। हाय, अहाँ केहन बात बाजै छी सब? केहन की बात हम बाजै नहि। है, सही बात कहै है, सही बात हमर बाबू कहै है। सामान दै छौ से बुझै। अखन पंचायती पूरा क्लियर भेलै है, आराम भागल जाइ छै, भागल जाइ छै। चलू। चलू, चोट लागि गेल। समझ कथी ला हमर बेइज्जती कर रहल छी? अहाँके समधिनी ना लगल? कालुआ समधिनी लागब, चोरनी समधिनी। हाँ, चल बैठ, बैठ चाचा, बस। गे दैया, गे दैया। हाँ, कान खोल के सुन ले दुनू माय बेटी, ई बीच में लक्ष्मण रेखा भेलू तोरा, बुझले? आइ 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 तरफ भऽ गेलो तोरा सासू, आइ तरफ भऽ गेलो नैहर। तू केने रहै ला चाहै छी, तू कह। यो बेरी बेरी हमरा से एक एगो बात किया पूछे छी? हम सासुरे में न रहबै, नैहर में हम किया रहबै? दहाइ, तू की बात करै छी? सासुर में रहबे तऽ हमरा के देखत? तू तो चुप रह बुढ़िया के, चुप रह तू। तोर लड़े लगे भैया, मार कर पर घर। कहलिए तू हमर घर बिगाड़ै छै। केहन बात करै छै बेटी, हम तोरा किया झगड़ा लड़ाई लगेबौ? बौआ एगो एहन कर, हमरे लग रहती समझिनी के। है तू तो चुपे रहा, आ तो हम फैसला कर रहल छी आ तू दोसरे जोगार में लागल छ। आँय, बात करैया एक तो हमरा कोन कुत्ता काटलक से हम लग में बियाह कऽ लेलहुँ। आँय, बन के ओहि कात सासुर आ बन के कात हमर घर। यौ पाहुन, कतऽ कुत्ता काटले है गे दाय? नमहान के जुठा गुठा नहीं कही, एना सबके बिख लाग जेतौ। बात तू तो चुप यलुआ रह। कुत्ता काटत, बात नहीं बाजू बेसी। आँय, अहिना ले कहै मम्मी, कुत्ता काटले लखा। तू पहिले बता, अरे। तू केम्हर रहै लए चाहै छी? एम्हर अपन सासुर। सासुर में रहै लए चाहै छी? हाँ। हम केना विश्वास करबौ कि तू सासुर में रहै लए चाहै छी आ आइ तारीख के बाद तू माय के कोनो सामान देबी? अहाँ जे कहब से करब। क्रिया खो, क्रिया खो। अहाँ के बाबू के क्रिया, अहाँ के बाबू तोरी बहिनी से के क्रिया सब कि हमर क्रिया खाइ छी। सही बात, सही बात, हमर बाबूओ सही बात कहौ कर। हमर बाबू के क्रिया तू किया खाइ छै? आँय, हमर बाबू तऽ पाकल आम भेलै, कखन तपकि जेतै कोनो ठिकाना अरे छै? ओहे न कहले क्रिया खाइला। अरे हमर क्रिया खो। आहा, दाई ई की कर रहल छी? पाहुन के क्रिया जे खा लेबी तऽ कोनो सामान हमरा नहीं दे पाबी, ताहि दुआरे पाहुन के क्रिया नहीं खा, नहीं खा। एने आब, एने आब। माय तू तो चुपे रह, चुप रह तू। आगे केहन भऽ गेली तू? आय चल हम मानली हम छलिए ना समझ, हम नादान छलिए, हमने कुछ बुझलिए, लेकिन तू तो बुझनुक छलही। आय आ जान बुझ के तू हमर घर पे किया लागल छी, किया लागल छी? जहाँ तक की होए है मतार बाप बेटी के कोनो सामान दै है ना कि ओकरा से लै हुनका। आय आ तू हमरा त कहियो कुछ देले नहीं। हाँ बेरी बेरी हमरा घरे चलि आबै छै, दाइ खाने चाउर दे, दालि दे, गहूम दे, ई दे, फलना दे, चिलना दे। बगल में सासुर एकर मतलब की तोरा हम हर चीज दैते रह जियाओ। आइ गे अब एहे के कारण हम ससुर से गैर बात सुनै छी, मारि खाइ छी। आइ तऽ चार चोरी के मारि हमर से मारैत रहे, सबटा तोरा कारण। तू खाली ओतऽ केना छै? आँय सबटा सामान उठा उठा के तोरा हम दै छियौ। देखै छक बाबू, देखै छक धीरे धीरे बात खुलि रहल छै। दाय आइ के बाद तऽ कोनो सामान हमरा चोरा चोरा के नहीं देबे। नहीं माय माफ करिए, आइ के बाद हम तोरा कोनो सामान नहीं देबो, गलतियों से नहीं। चल जो। कहलियौ कि एक बार हमरा से गला मिल, गला मिल। आ माय गे माय बेटी के बेटे गे, आज से हमरा नुना माथेलवा नहीं देवी गे। गे बेटी के बेटे दुर्गा अखन तऽ वेला कुआ छूटे तोरा, जो जो। या हाय नंगली बुढ़िया, गला के नहीं, गला के नहीं तू हमरा ओतऽ से। ठीक है पाहुन, जा रहल मैं तऽ छी। नंगली सास, जा एक रहल लाठी छी। में टांग तोड़ देबौ। आइ के बाद तऽ हमरा बेटी से भेंट मुलाकात नहीं होत, नहीं होत। जा रहल। चल हमरा ओतऽ से। जा तऽ रहल छी, कथी ला हमरा कुत्ता नहीं तऽ रे। नहीं तऽ एक के लाठी में दोसरो टांग तोड़ के घर में बैठा दे। कहलिए समझ एने आबू ना। कहली कि हाँ। फेसबुक चलाबै छी कि व्हाट्सएप चलाबै छियै? हम किछु नहि चलबै छी फेसबुक व्हाट्सएप। कहली चलैती रह तऽ दुनू के कांटेक्ट रहिते रह ना, के वीडियो कॉल अहूँ करती हमहूँ करती, एक दोसर के दुनू आदमी मुंह देखतिए रह ना। देखे जाक, देखे जाक, देखे जाक, बेटी से रिश्ता टूटलै तऽ हमरा बाप के पटियाबै में चलल है, केहन से हमरा बाप के ठेक ठेक के आब हम समझ कथी ला अहाँके बाप है, के चला पटाएब? चला तू जो एतऽ से। ठीक है, कोई भलाई के दुनिया नहीं है। ये हमर में चाय नहीं पीलकै, बिना चाय पीले चल गेलै। ओए नंगड़ी बुढ़िया के जब चाय पीबै ला। हाँ, हमर my है उ। गला गला के ना। कोइला। हट, चल, जाओ बाप। देख। जा हमरा। जाओ, हमर ऐसे my. केवाड़ी बंद रहतो तोरा। देख, देख, नहीं बंद करियो, ना। नहीं, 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 नहीं। जाओ। नमस्कार, प्रणाम दर्शक बंधु, हम दीपक दीवाना। केहन लागल अपने के वीडियो जरूर कमेंट के माध्यम से बताएब। दर्शक बंधु देख लेलिए लॉग में बियाह केला से की की गर फायदा होइ छै। एहि बेचारा के लॉग में बियाह भेलन और इम्हर के सामान उम्हर पार्सल होइ छलन हन। एना नहीं हेबाक चाही। माय बाप के कर्तव्य होइ छै कि बेटी के घर बसेबाक के, ई नहीं होइ छै कि घर उजारी। और जहाँ तक कि बेटी के जे my होइ छै ओ चाहै छै कि जे हम की दी अपन बेटी दामाद के, नहीं दी। लेकिन ओ जे चाहतै कि अपन सासुर के जते बेटी धन यऽ सब हमरा दिए, ओ बात उचित नहीं छै। ताहि दुआरे जाहिमे एहि वीडियोमे जे देखलियै गलती ई करै छलखिन, एना अपने सब नहि करब, बेटीके घर बसायब, उजारब नहि, नहि तऽ एहि तरहक ड्रामा जब ओकरा सासुरमे हेतै तऽ ओ बढ़िआँ नहि लगै छै, मान सम्मान सब खत्म भऽ जाइ छै। दर्शक बंधु, इएह तरहके वीडियो देखबाक लेल हमर सबके जे यूट्यूब चैनल अइ ए एम फिल्म प्रोडक्शन, एकरा अपने सब सब्सक्राइब करू। फेसबुक पेज अइ मैथिली कॉमेडी ढोरबा, एकरा अपने सब फॉलो करू और वीडियो देखैत रहू। फेर मिलब नया वीडियो लऽ कऽ, इएह के साथ जय मिथिला, जय मैथिली।